हमरा तऽ इएह बात सोचि सोचि कऽ डर लगे है। आइ तक कोई दिन भऽ गेलियै घर नहि रहला। माय कहने छलै 6-7 दिन के टाइम मात्र, हम जेबै कतऽ रहबै कतऽ, हमरा तऽ खाली वही टेंशन जान मारे। भाभी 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 भौजी भौजी गाय भौजी के चक्कर चला। भौजी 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 कथी भेल पठिया? आई भौजी आई हम नहीं अइती त आई अगना में मर जीती। हमरा कथी भेल छलै पठिया? या अहाँ के चक्कर आयल छला ना त गिर पड़ल छलियै। एगो बात कहू त भौजी, अहाँ दिमाग पर एते टेंशन केना बोकित रहै छी? कथी कहू, आ टेंशन एते टेंशन नहीं बोकबी त कथी करबी हम? अहाँके माय हमरा 5-6 दिन के टाइम मात्र देले है, तकर बाद हमरा घर से जाय पड़तै। उहे बात दिमाग में सोचि सोचि कऽ सोचि सोचि कऽ हमरा बड़ टेंशन होइए। हम कतऽ जेबै कतऽ रहबै, बस इहे बात हम सोचै छी। भौजी अहाँ सबसे पहिले पानी पीऊ, अहाँके मुँह कान सुखायल जेहन लगे। अब पीऊ ना। हम सब कुछ बुझी छियै कि एहिमे केकर राजनीति है आ माइक के चढ़ैने से। अहाँ टेंशन नहीं लो, 4 दिन के बात है ना, अहाँ कतहु नहीं जाए, पानी पीऊ। ए तू सब प्यार करै छी तब तोर पठिया तू बियाह करला नहीं मानै छी। रुक तोरा हम ही देखै छियौ। एकटा बात कहू तऽ पोठिया, माय हमरा नहीं समझ सकी आ नहीं समझी है। एकटा अही छी से हमर बात समझै छी, हमरा मानै छी। एहि दुनिया में अभी कोई है हमरा तो सिर्फ अहाँ छी, अहाँ छाड़ि हमरा कोई नहीं है अभी। ये भौजी अहाँ के दुख तकलीफ ने हम देख नहीं सकै छी, अहाँ के साथ हम छी, अहाँ टेंशन नहीं लू। चलो एना करबै ने तऽ अहाँ के मन खराब भऽ जायत। उठू चलो। ले तोहर पूरा सबूत हमरा लग चलि। सबके खेती बाड़ी भऽ गेलै रो, तू अखन तक भकर सुरसारे करै छी, की बात है? प्यार करे के विचार नहीं छौ की? ओ काका ऊंच खेत है, पानी नहीं हो रही है तो केना खेत रोपते? हां रे, उ त ठीके कहली, तो छोड़ न दही। अरे घास घुस रोप दी है, गाय भैंसी खा ले। तो एगो बात कह तो बउआ, अरे तू सब गांव समाज में रहै छी, एते बड़का बड़का कांड है छै आ जड़ जुआन भ के चुप छा। हैं कथी भेलै गांव घर में? का कुछो मालूम भेलै हमरा? तोरा नहीं बुझल छौ ना, सब बुझ बुझ के कैला बुझ पचाइ छै। अरे असगरुआ के जे छै उ पुतो से केना केना करै छै रामनारायण के घर में रह के, तोरा बुझल छौ कि नहीं? आ तब तू सब एना भ के हाथ में हाथ के बैठल छा कि कोनो आवाज उठाब पड़ते? ओ काका हमरा अपने काम से फुर्सत नहीं रही है तो दोसर के घर हम केना देखा जब? अरे एगो बात कहता रहे केशवा, अरे रामनारायण के जे बेटा है पोठिया, वो अर्जुनमा के कनिया ल क पूरा डिठा दानी जे घूमै छै, तोरा सबके की विचार हो? आइ काल्हि भने उ करै छै, काल्हि भने हमरो तोर बेटी पुतोह संगे क सकै छै ने, आ तब चुप छी तू सब? ओ काका तो सब बूढ़ पुरान छा, तो सब आगा बढ़ ना, हम सब तो पछा पछा छिटते छी। सएह त बौआ, अगर जे अकरा जे अखन कुछ नहीं करबे तो पूरा समाज के बिगाड़ के धऽ देतू। हमरा त गाड़ी बढ़ा देबा आ कहूँ तू सब जे पाछू भगवा तब नहीं भगबी, तो सब आगा बढ़ ना, हम सब साथ देबो। सएह त सुने को बात कर, तू सब सबटा छौड़ा एक रह, हमर पीठ पर रह, खर्चा पानी जे हेतै ने हम छियै ने, खेबो ना। हाँ टेंशन नहीं ले ना लाला, तो आगा बढ़ हम सब पाछा छी। होला ध्यान रखिए, साथी भाई सबके सेहो कहि ले मन पाड़ के। होते ला। आइयो राधिका, अहाँ के पढ़ाई लिखाई केना चले हब? बहुत बढ़िया। ए बढ़िया चल देख हम, लेकिन अहाँ बहुते सुंदर छियै। आ एगो बात हमरा समझ में नहीं आबि राधिका। हां कहू ना। आइयो राधिका, अहाँ स्कूल में बॉयफ्रेंड सब रखने छी कि नहीं रखने छियै? अहाँ जे सोचै छी ना ओहन नहीं छी, हम पढ़ाई लिखाई पर ध्यान दै छी। नहीं कोनो बात नहीं हब त ठीके हब। कैला अहाँ के हब से? अब कथी कहूँ अहाँ के, हमरा त छेले पर कथी करू, 10 दिन पहिने ब्रेकअप भ गेलै। ए ब्रेकअप भ गेल गा? लव सब के चक्कर में एहि दुआरे कहै छै नहीं पढ़ के लागी, ई सब बहुत खराब होइ छै। ए छोड़ू बात सब, लेकिन एगो बात हब, ओहि गाँव में हम जा छले ना तो एगो लड़का के हम देखली, वो हमरा दिल में बस गेल हब। के यो गुड़िया के हमरो कहू न। यो पोठिया यो अहाँ सुरस लगा दो न, अहाँ पोठिया के कहबै त मान जेतै, हम कसो त नहीं माने है। ओ ओहन लड़का नहीं छै, अहाँ ओकरा बारे में ओहन नहीं सोचू। एहन कोन लड़का है से देखा लव नहीं मन पड़ैत होतै। हमरा नहीं कहू, अहाँ बुते पटेबो त जाके पटा लू, हम लव सब के चक्कर में नहीं पड़ै छी। छोड़ू सब, देखै छी छोरा के लाइन हमार लाइन प अबै। जहिना हम देखा के गेल छी तहिना ईटा पसरले छै। ई मौगी ना खाली भरि दिना खाए है सुतल रहे। की करू नहीं करू कुछ समझ में नहीं हमरा आबै छै। रे पठिया की करै छी घर में रे? आवाज नहीं सुनाई दे। हां कथी भेलो तोरा? अरे मौगी कता गेलो ग? गे my घरे नहीं बाड़ी में गेली साग तोरा। हो मौगी ना दिन प्रतिदिन काम चोर भेले छै, एकोटा काम टहल करे नहीं चाहे, खाली बैस के खाए ले जाने है। गे my वो तो हरदम कामे करैत रहे, का रही बैठल। ए तू बेसी ओकर पक्ष नहीं ले बुझलही। आ तोरा एकटा बात के हम जानकारी करा दै छियो। कथी? एगो बात तू सुन ले, उ मौगी 3-4 दिन के भीतर में ए घर से बाहर होते बुझलही। My ओकरा पर हाथ धो के तू कैला पछा पड़ल छी? कथी गलत है कथी सही ने पहिने उ बुझ ले तू। देखी कथी गलत है कथी सही है ना सबटा बात हमरा था है बुझलही। आ तू जे चाहे छै न विधवा के घर वाली बना के राखी ए घर में आ हमर पुतहु बन के रहता, ई सपना हम कहियो पूरा नहीं हुआ तबो। ई बात तू कान खोल के सुन ले। गे my तू दोसर के बात सुन के नहीं भाभी के गलत बना रहल छी। रे हमरे जानवर हमरे नहीं सिखा, चुपचाप घर जो कह देलिन घर जो। आप सही बात कहै छी त कहै छी जे हमर बेटा कहियो हमरा मुंह लगल जवाब नहीं दै छले, आइ उ हमरा जवाब दै छै। ई धोछियाही के बेटी हमरा बेटा के की पढ़ के खिया देने है नहीं खिया देने है, एकटा बात हमर नहीं सुने है। धोछियाही के 1 मिनट नहीं घर में हम रह देबै। जेना कि सब गोरा के हमने अंगना के फूल देखल है, रात में जानू सपनाइत रहै छी ई सब कि कभी भोर होते से जाब चंदा अंगना के फूल सब सब सुडा क देब, सब फूल हवा तोड़ ले ले। सौखी तो अपना अंगना में रोप ले दे आ देख जे लेली त आंख हम फोड़ दे। तेरी के भोरे भोर कते है एकदम किट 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 करी दिमाग खराब भ गेलै। आ टोला के मौगी सब के चलते की कहू सब फूल सब सुडा क के धो देले हवा। अहाँ के फूले खातिर टेंशन ये नहीं आओ। ये यहाँ के की हो जाइत रहे टाइम टाइम पर बोलू कथी भेल? टेंशन से हमर कपार फाटि रहली बुझली की। कथी भेल से बिहाने बिहाने त टेंशन में मुंह सुठोइले छी। देखो हमरा अपन लागी टेंशन नहीं है। हां टेंशन त अहाँ के लागी भर रहली। अहाँ के संपत्ति है से अब हाथ से जाय वाला भ गेली बुझलिए। गांव में सब कोई एकदम पूरे चर्चा कर रहल छै नै जे ओइ संपत्ति में कनियो के अधिकार छै, तै लके हमरा दिमाग खराब भ रहली। चर्चा करला से कथी होती? पैसा जे तीरले छियै से मम्मी के तीरले छियै। अरे उ बात हम बुझ गेलियै, पैसा तीरने छी, लेकिन समाजो से बढ़ के त अहाँ नहीं ने भ गेलियै। आ समाज जे निर्णय क देतै ने वो अहूँ के माना पड़तै बुझलिए। ओना नहीं है कनी मनी पाई लोग के खियाबे पड़तै तबे बात बनतै। कहाँ अभी त पाई ताई हमरा लगिन से हम पाई लगा के मुंह सब के किन लू। आय एना करू ना अहाँ अपने में से लगा न दिउ ताले अभी ता। अरे हमरो लग पाई कोरी कहाँ छै? देखली खाली छियै। देखली आइए अहाँ हमरा लगी इतनो न कर सकै छी। तमे ढिंढोरा पिट छले ई करब ऊ करब अथी करब। टेंशन नहीं लुआ, कोनो धरा नहीं हम व्यवस्था करे छियै आ सबके मुंह में मारबै, लेकिन यहाँ के संपत्ति यहाँ के हाथ से नहीं जाबे। हाँ से है अहाँ पर सब चीज सरले छी ना, केना के कथी करब नहीं करब से अहाँ जानू। हमर संपत्ति हमरा लगिन रहे के चाही, हम एतबे जानी छी। अहाँ टेंशन नहीं लू रे, जाबे पिंगला रहते ने तभी अहाँ के एकटा खरोच नहीं आबत देबै, चाहे 1 कट्ठा बेचऽ पड़तै बेच देबै। जत्ते छाती ठोक के कहै छी ना ओत्ते छाती ठोक के काम करू, सीना तान के जाऊ यहाँ से। काम भेले भेल छै, अहाँ नहीं पीटब। पहिले काम करके आओ त हमरा मुंह देखाय। अच्छा है दिमाग खराब हमर क के धो देगा। एकटा ओही चीज से हमर बात समझै छी, हमरा मानै छी। केना बुझाइ छै? हैं देखू अपना आँख से देखू, आब त हमरा बात पर विश्वास होइए ना कि हम झूठ नहीं बजै छियै। आब त अहाँ के वीडियो प्रूफो हबा कि ना? My हमरा नहीं समझ सकी, नहीं समझे एकटा ओही चीज से हमर बात। ई कहियो ने सोचना छलियै भाभी जे इंसान के हम अपना घर में जगह देलियै, खाए ले देलियै, लगबै ले देलियै, उ इंसान हमरे बर्बाद करे पे लग जेतै, ई हम कहियो ने सोचना छलियै भाभी। लेकिन बस हाँ यदि जे हमरा बहिंदी के ई वीडियो सही समय पर हाथ नहीं लगते त अहाँ के घर बुझियो आइ बर्बाद होय से कोई न बचा सके छल। देखो तोरा सबके हम बारंबार चेतलिया, लेकिन तू आ तोहर घर वाला कान में ढेला धऽ लेलह आ सुति रहल। आइ जे देखलह से तऽ विश्वास भेला ने। आब ई बात कहै छथिन भाईजी, हमर घर वाला के आँखि पर, हमर बेटा के आँखि पर पट्टी बान्हल है जे किछु नहीं देखा रहल है। लेकिन आब नहीं, आब ओहि सबके चारा चलते हम घर में नहीं चलऽ देबै, ओहि सबके एक रति बस नहीं चलऽ देबै। आब तो ओकरा घर से निकालना छै, ओकरा निकालि के हम छोड़बै। देखू बिजली, जेहने अहाँ के घर हम सही समय पर बर्बाद होय से बचा देलियै, तेहने आब अहाँ हमरा सहयोग करू। कथी सहयोग करू भाभी हम अहाँ के? देख कनिया, सबटा बात तोरा बुझले छ। अरे एकर संपत्ति पर मुगिया है से कहै छै हमरो अधिकार छै, गाँवो के लोक सब कहै छै। लेकिन ई बात तो तूहू बुझै छ जे उ किन्ने छै, तो तोरा एहिमे सपोर्ट करऽ पड़तै जे ओकर एहिमे कोनो अधिकार नहीं छै। देखू बिजली, हम अहाँ के अपना ननद से एकदम ज्यादा बढ़ के मानै छी, बुझलियै? आ यदि जे अहूँ हमरा अपना भौजाई से बढ़ के माने चाहै छी तऽ प्रमाणित कऽ के देखाउ। जेने अहाँ के सही समय पर हम घर बचा देलियै, ओहने आब अहूँ हमर घर बचाबे के कोशिश करू। ई बात कहै छी भाभी, जहिना उ धोछियाई अपन घर बर्बाद केलकै, ओहिने ते हमरा घर के बर्बाद करे पे लग गेलै। लेकिन ओकरा हम नहीं छोड़े वाला छियै भाभी। आब तू सही फैसला लेला, सही रास्ता पैला। भाभी ई एहसान हम कहियो ना अहाँ के भूलब, लेकिन ओकरा हम तो अभी घर से निकालि के रहब। अब ना ते मजा। ओ बात सुनू, आँखि से खाली देखब आ कान से सुनब, आ की होइ छै तकर मजा मात्रे लेब। देखब आब की होइ छै ओकरा घरे। बदला के बदला पूरा आ संपत्ति के संपत्ति अपना ओरी। एकरे कहै छै एक तीर से दू निशाना, साँपो मरि गेल लाठियो नहीं टूटल।